हमरा बौआ के 5 गो गोली मारलक। हमर बौआ इतना अच्छा बौआ, हमर कोचिंग जाइत रहलै, कोचिंग सब देलक खाना के, अपना दोकान पर। बौआ केकरो से कोई माने मतलब नहीं। हमर बौआ के कितना तड़पा तड़पा के मारलक, 5 गो गोली। 18 साल के बच्चा के मामूली बात। चौक पर से बौआ के बजा के ले गेल डीह पर ब्रह्म स्थान तर, मुश्किल से आधा किलोमीटर से जाके हमरा बौआ को ओतऽ मारलक। ओतऽ बौआ के हमरा मार के बोरा जहिना कहले जितेश झा धमकी देले रहे फोन करके 15 नवम्बर रात में हिनका झगड़ा भेलै, मामूली बच्चा सबमे झगड़ा भेल रहे, मारपीट केले रहे बच्चा सब। तऽ जितेश झा कहलक कि हिनका फोन करके जे तोरा बहुत गर्मी हो गेल हौ, तोरा तीनू बाप बेटा के मार के बोरा में कस के आ फेंक देबो भैरव कोठी में, कोई बोले वाला न होतो। हिनका हम कितना दिन बोली, कल होके बोली, हमर देवर भी ओकरे ओहो कहलक जे कंप्लेंट मन थाना में जाके अथी देखावेला, वीडियो रिकॉर्डिंग देखावेला। हिनका भी हम बोली कि जाओ ई रिकॉर्डिंग अहाँ थाना पर करू। ई कहै छथि कि इतना आसानी से जे केकरो कोनो मार देतै ग। हम कहली बराबर जितेश झा बराबर कोई न कोई धमकी, कोई न कोई कुछ भी कांड होइत रहल, हमरा छोटका बुआ के लेके पकड़वा दैत रहल, कुछ भी कोई कहीं मारपीट करैत रहल। मेन जमीनी विवाद। हमरा सब एखन सीतामढ़ी के डुमरा प्रखंड के भैरव कोठी गाँव में छी और लगातार हमरा सब जाहि तरहसँ एहिठाम कत्ल देख रहल छियै, यानी मर्डर भऽ रहल छै, जेना लागि रहल छै कि चॉकलेट खेनाइ जेना आम बात भऽ गेल छै। कोनो विवाद होय, चाहे ओ जमीनी विवाद होय, प्रेम प्रसंग होय, बस मर्डर करबाक छै और ई एकदम आम जेना भऽ गेल छै। कोनो चीजके डर नहि छै। अगर प्रशासनके डर लोकमे नहि छनि जे हम कोनो गलत काज कऽ रहल छी तऽ फेर हमरा ओहि चीजके चुकबऽ पड़त। हमरा संगे एखन शुभम झा जिनकर मर्डर एतऽ भेलनि हेँ, हुनकर माँ छथि, हुनकासँ बात करब और जनबाक कोशिश करब जे आखिर मामला की छलै और किया एतेक बड़का जे अपराधी सब छथि एहि तरहक आपराधिक कांडके अंजाम दैत छथि। की केना भेलै? शुभम झा जे अहाँके बेटा छलथि, लगभग 18 साल हुनकर उम्र छलनि, तऽ केना ई भेलै? हमर बौआ दोकान बंद कऽ के 5 बजे आयल, मोबाइल दोकान करिए काँटा चौक पर, 12th में हमर बौआ पढ़तो छलै। आयल दोकान बंद कऽ के आयल, दुनू पप्पा ओ दुनू साथे साथे ई अपना रूम में चल गेलन, फोन उन चलबैत देखैत। बौआ हमर नाश्ता लायल, समोसा नाश्ता केलक बैस कऽ, फेर कपड़ा उपड़ा अपन चेंज केलनि, डॉगी रखले, डॉगी के साथ ओ खेलकूद केलक। तकरा बाद ओ बजै कि मम्मी, हम बोलली कतऽ जाइत, हम बौआ हम नीचे, मम्मी हम नीचे से अबै छी। अपन दूरा दरवाजा चौके तऽ बौआ हमर नीचा नहि जायत, नीचा गेल, टाइम लागल 5:30 मिनट हमर बौआ नीचा उतरल। 6 बजे हम बौआके फोन करै छी जे बौआ हमर फोन नहि उठेलक। एहन कभी नहि भेल कि जे हमर बौआ फोन नहि उठायत, से कभी नहि। ओकरा बाद 2-3 बेर लगातार हम फोन केली बौआके, बौआ फोन नहि उठेलक। तब हम ओकरा पप्पाके कहली बौआ फोन नहि उठबैए, पप्पा भी फोन केलनि कए बेर, फोन नहि उठेलक। भाई हम अपन छोटका बेटाके दिल्ली पठेने छलियै, दिल्ली ओकरा फोन केली जे बौआके फोन कर भैया, फोन नहि उठबै छौ। बौआ फोन केलक, भैया फोन, ओकर दोस्त महिम जे जान पहचानके ओकरा सबके फोन केली, जे ओकर मेन एगो दोस्त ओकरे साथे जाइत तऽ ओकरा फोन करते, कहै ना चाची से हम अपना घर पर छी। ओ तुरत्ते आयल, ओ सब दोस्त महिम जे जनैत रहे जोन दोस्त महिम सबके फोन, कोई न कहिए कि जे हमरा साथे शुभम आयल है आ न हम ककरो फोन उठाबे। ओकरा बाद हम थाना पर गेली ग, सब जगह खोज खाज न पता चलल। थाना पर गेली कंप्लेन लिखवाबे तो ओतऽ दरोगा कहिए कि 24 घंटा के बाद FIR दर्ज होइए। हम कहली बौआ हमर गायब है, 24 घंटा के बाद अगर हम बौआ के किछु हो जाए तब अहाँ कंप्लेन लिखब। कखन गेल रहियै थाना? हम 7 बजे गेली थाना पर। 7 बजे? 6 बजे से बौआ के खोजी केलिए, 1 घंटा खोज खबर मिला, तकर बाद हम थाना पर 7 बजे गेली कंप्लेन लिखे में। ओ आनाकानी करे लागल। हम बजली जे बौआ के हमरा किछु हो जाए तब अहाँ कंप्लेन लिखब, तब ओ कंप्लेन लिखलक। जब बड़ा बाबू के अंदर गेल तऽ बड़ा बाबू कहिए कि केना अहाँके बौआ गायब भेल, कतऽ से गेल, केम्हर गेल, देखली उड़ के गेल। हम कहली जहन हम देखती बौआ हमर कतऽ से गेल तहन हम अहाँ तरह अयबे करती, अहीं तर अयती, हम तऽ खुदे पता करती ने जे हमर बौआ केम्हर गेल। कंप्लेन लिखेमे आनाकानी केलक। फिर ओ अपन देखाबेके लेल एतऽ जब जतऽ से चारू तरफ से ओकरा सबके प्रेशर पड़ल तो अपन थाना उनाके भेजलक हमरा दूरा पर। ओकरा बाद हम अयली, इधर उधर हर जगह बौआके तलाश केलक थाना वाला सब, हर बौआके लोकेशन फोन ट्राई केलक तऽ फोनके लोकेशन बथनाहा से आगे बतेलक। वहाँ पर जाके हमर बौआके फोन बंद बताबे लागल 7:30 से। ओकरा बाद हम कहबो कैली पुलिस वाला सबके कि जहाँ चलू, जहाँके लोकेशन बताबी, जहाँ बंद भेल हमर बौआके फोन तहाँ चलू। ओ सब न गेलै, बथनाहा बाजार पर से घूम घूम के सब चल आबेगा। ओ भऽ गेल। फेर कहीं कहीं जहाँ दोस्त महिमके जहाँ जहाँ जे जे भेल तहाँ तहाँ रात भर हम बौआके खोजी करते रहली। OP पर गेली, ओकरा बाद SP DSP Ramakrishna सब रात में 11:30 11:45 में हमरा घर पर आयल। एतऽ बैस के हमरा से एहिना सब रिकॉर्डिंग लेलक से सब एलै। रामकृष्ण DSP एतऽ के SP दुनू आदमी एतऽ बैसल रहै, एतऽ रखले रहै टाइप वाला बड़का फोन, एतऽ हम दुनू आदमी ओतऽ बैसल रही। हमरा से सब पुछलक, हम जखन से कहलियै, हम कहलियै जितेश झा अभिलाषा देवी हमरा बौआके गायब केले है, वह दुनू मेन है एहिमे और कोई न है। दुश्मनी जमीनी विवाद है आ ई जमीनी विवाद के प्रेम प्रसंग के हमरा बौआ के नाम दे रहल है से। तऽ ओ कहली ओ रिकॉर्डिंग कऽ लेलक S P D S P, S P D S P recording कऽ लेलक। तकरा बाद की केलक, फेर ओसब चल गेल, कहलक जे हँ हमसब खोज खबर कर रहल छी, बौआ अहाँके मिल जायत। रात भर हमसब अपनो से तलाश कैली, ओहो सब अपना जनते केलक तलाश, हर जगह केलक, बौआके पता नहि चलल। सुबहमे पता चलल जे कहीं पर एगो बॉडी मिलल है आ ओ हमरा बौआके मारके हमरा घरके बगलेमे हमरा बौआके 5 गो गोली मारलक। सबके घर के बगल में पीछे डीह डीह बजे आ ब्रह्म स्थान बजे, ब्रह्म स्थान तर हमर बौआ के बजा के लऽ गेल, लऽ गेल बौआ के लेके एहि चौक पर से हमरा बौआ के बजा के ले गेल आ डीह पर ब्रह्म स्थान तर मुश्किल से आधा किलोमीटर से जाके हमरा बौआ के ओतऽ मारलक। ओतऽ बौआ के हमरा मार के बोरा जहिना कहलक जितेश झा धमकी देले रहे फोन करके 15 नवम्बर रात में हिनका झगड़ा भेलै, मामूली बच्चा सबमे झगड़ा भेल रहे, मारपीट केले रहे बच्चा सब। तऽ जितेश झा कहलक कि हिनका फोन करके जे तोरा बहुत गर्मी हो गेल हौ, तोरा तीनों बाप बेटा के मार के बोरा में कस के आ फेंक देबो भैरव कोठी में, कोई बोले वाला न होतो। हिनका हम कितना दिन बोली, कल होके बोली, हमर देवर भी एगो ओहो कहलक जे कंप्लेन मन थाना में जाके अथी देखावेला, वीडियो रिकॉर्डिंग देखावेला। हिनका भी हम बोली कि जाओ ई रिकॉर्डिंग अहाँ थाना पर करू। ई कहै छथि कि इतना आसानी से जे केकरो कोनो मार देतै ग। हम कहली बराबर जितेश झा बराबर कोई न कोई धमकी, कोई न कोई कुछ भी कांड होइत रहला हमरा छोटका बुआ के लेके पकड़वा दैत रहला, कुछ भी कोई कहीं मारपीट करैत रहला। मेन जमीनी विवाद, जमीनी विवाद में हम इहो बता रहल छी अहाँके जे हमर दियादिन है बगल में अभिलाषा देवी, अहो मुख्य आरोपी में उहो एगो है, जितेश झा के बाद उहो है एहिमे मेन मुख्य जितेश झा के। जितेश झा नामी गामी एगो क्रिमिनल है, हर जगह मर्डर करवाबैया, हर जगह केकरा केकरा मर्डर न करवाबे, जहीं जहीं हर जगह करबै, लेकिन ओकर कोई खुलेआम नाम न ले रहल है। लेकिन हम ओकरा खुली चुनौती कैला, ओ धमकी देले है, खुलेआम धमकी देले। तऽ हम ओही दिन से कहै छी जितेश झा अभिलाषा देवी हमरा बौआके उठेलक, रात से न मिलल, कल होके भी हमरा बौआके बॉडी मिलल ग सब। हम जब गेली ओतऽ से हमरा बौआके बॉडी लेके आयल, हम जाइत रही जितेश झा के दूरा पर रखे, ई कहलन हम एकदम हिनका अथी हो गेल जे न जाय देलन, अपना दूरा पर बौआ के रखलन। हम अयली ओतऽ देखली डीएसपी सबके सबके वहाँ पर खड़ा भेलै, हम उतर के ओ हमर दियादिन जे अभिलाषा देवी उ खड़ा रहे, ओतऽ हम गेली, हम कहली सर उठाइए यही औरत है हमर बौआ के मारे है। डीएसपी हमर आ हमर चाची के बाँहि धऽ के साइड कऽ देलक, हमर चाची के बाँहि ऐंठ के लहठी तहठी सब फोड़ देलक, कहलक कि भागो तुम सब यहाँ से, हमको अपना काम करने दो। ओहि औरत के अरेस्ट न कयलक। अब ओ औरत अपना बचाव के लेल तरह तरह के वीडियो बना बना के बना बना के हर जगह वायरल कर रहल है जे हमरा मारे के धमकी दैया, हम 5 परिवार के मार देत, ओकर जिम्मेवार मुकेश झा होत, ओकर परिवार होत, ओकर बेटा प्रेम प्रसंग में मरल है। ओ तरह तरह के जमीनी विवाद, प्रेम प्रसंग, हर रह के वीडियो बना बना के मिनट मिनट पर वीडियो बना बना के वायरल कर रहल है। तकरा बाद जमीनी विवाद की है सेहो हम अहाँके बता दै छी। हमर जमीन के हिस्सा अलग, ओ हमर दियादिन के जमीन है, ओ जमीन पर जितेश झा से पैसा उठैले हैगा आ ओ जमीन हमरा सास के नाम से, ओ हमरा सास के मारपीट के सास, जकरा 2 गो 3 गो बेटा रहतै, एगो बेटा पुतोह न रखतै तऽ दोसर बेटा पुतोह माय बाप के रखतै कि न रखतै। ओ की केलक मारपीट के सास ससुर के घर से निकाल देलक। हम सब सास ससुर के अपना रखली जे सास ससुर हमरे, हम केना छोड़ दू से जमीन के लेल। हमर सास के केना हमरा मारलक पिटलक, हम ओकर जे हमरा नाम पर जमीन है हम ओकरा न लिखबै, जब हम मर जायब तब ओकर हिस्सा दोसर को ना, आ हम सब के ओकर मन की जे हम ही दुनू आदमी मना कर अपना सास ससुर के हम रखले छी जे ओकर जमीन न लिखे के लेल। जमीने के बाद बार बार जमीने विवाद के लेल धमकी भी मिलैया। हमरा छोटका बेटा के भी गलत तरीका से ओ सब देखैत रहैया आ बराबर कहैत रहल। हमर दियादिन भी कहलक जे ओकरा एगो बेटा के उठबेबै ने तो बुढ़िया अपने जमीन लिख देतै। मेन जगह मतलब अहाँके दियादनी सेहो एहि तरह के धमकी? हाँ दियादिनो माने खुलेआम है, कोई चोराल है गाँव में, अगर कोई जितेश झा के डर से कोई बोल न रहल है गाँव में, लेकिन सब जान रहल है जे ई जितेश झा कैलक आ ओकर मेन सपोर्ट कैले हमर दियादिन, माने हमर दियादिन आ तकर बाद जितेश झा। प्रशासन के की भूमिका रहलै और प्रशासन अपन देखावा केलक? अहाँ सब आवेदन कहिया देलियै और ताहिके बाद कोनो गिरफ्तारी भेलै कि नहि? गिरफ्तारी आवेदन तऽ एगो आवेदन तऽ 18 तारीख के रात में हमसब देलियै जे बौआ हमर मिसिंग भेल ओही रात में। ओकरा बाद फेर कल से भी बौआ हमर ओ भेल, बौआ के हमर अथी हो गेल ओहि दिन भेल आवेदन भेल ओकरा। ओहि दिन तऽ कोई कोई आवेदन देवे के हालत में रहबे न करे, जोन दिन बौआ के हमर मिलल ओहि दिन ओकरा कल होके आवेदन मिलल देली हमसब। तो वही आवेदन जब जब तक हमरा बौआ के उधर से ला के पोस्टमार्टम उस्टमार्टम कराबे गेल ओहिसँ पहिले ये 3 गो लड़का के सरेंडर करबेलक आ कहिए कि जे पुलिस प्रशासन ओकरा सबके गिरफ्तार केलक, लेकिन गिरफ्तार पुलिस प्रशासन न केलक। ओ बच्चा सबके जितेश झा खुद सरेंडर करवा देलक जे बच्चा सबके सरेंडर करवा देब जे एकरा हम तऽ कुछ दिन के बाद जेल से निकाल लेब ग आ ओ अपने बचल के बचल रहत। तऽ अब एहि जमीन में जितेश झा खुद बचे के लेल प्रेम प्रसंग के नाम दे के बच्चा सबके कर रहलै। जे तीनू बच्चा के सरेंडर करायल गेलै ओकर नाम अहाँ सब नहि देने छियै? हमसब नाम ना ई जानै छी जे माने हाँ ओ मारले है, ओ बच्चा सब मारले है, लिखित में ओकर नाम ना, लिखित बस हम दुइये आदमी जितेश झा अभिलाषा देवी, जे बच्चा सरेंडर करवेलक, जितेश झा खुद सरेंडर करलक, हमरा बच्चा सबके खुद जेल में भेजलक, जे जेल में चल जात बच्चा सब तो हम ओकरा फेर अपन निकाल लेब। आ हम बच्चा आ जेकर नाम मेन जे मेन आरोपी है ओकरा पुलिस प्रशासन कुछ न कर रहल है, कोई एक्शन न ले रहल है। एहिसँ पहिले कोनो एहन घटना जाहिसँ अहाँ सबके लागल हुए जे एहन तरहक पैघ घटना करऽसँ पहिले कोनो आशंका भेल छलै या फेर एहन किछु भेल रहै? झगड़ा बच्चा गाँव घरमे छै, हर जगह बच्चा सब झगड़ा उगड़ा कर लै छै, तहन बड़का जाय बौआ के हमरा मार देलक से ई ना। एक बार तऽ कहली जे माने ओ धमकी देलक, फिर भी हम इनका बोलली कि जाउ थाना पर ही रिपोर्ट रिकॉर्डिंग अहाँ सुना के कोई एफआईआर करवा दू, तो ई कहै छथि कि इतना सस्ता है जे हाँ बौआ के मार देतै। एहन हमसब कभी न सोचले रहली कि जे हमरा घर में जे जितेश झा हमरा घर में आके खाइत रहल, जे जितेश झा के रोड पर से ही हवेली बना देलन, ओ जितेश झा हमरा साथे एना करत गा। एहिमे बहुत जमीनीय विवाद, सबसे ज़्यादा जमीनीय मैटर है। कि प्रशासन से की चाहे छी? प्रशासन से हम चाहे छी बस जितेश झा के गिरफ्तारी, अभिलाषा देवी के गिरफ्तारी, और कुछ नहीं। प्रशासन के बारे में हमरा कहे के है कि प्रशासन जे कलथिन है, माने जाँच जे कलथिन है, जे निष्पक्ष जाँच कलथिन है, जो जे आरोपी रहलै है ओकरा माने पकड़ के अपन लेलथिन है, चाहे कोई सिलेंडर करवेलथिन है, वो तो प्रशासन माने जनथिन, मगर प्रशासन एहिमे सही से जाँच माने सही बिंदु पर जाँच न करै छथिन। प्रशासन से हमर यही आग्रह है कि एहिमे सही बिंदु से जाँच करथिन तभिए निष्पक्ष पूरा जाँच निकल के अतै। मगर एहिमे निष्पक्ष जाँच इहे होत, जमीनी मैटर एहिमे है, मगर मैटर के उलझायल जा रहल है कि प्रेम प्रसंग मामला है, एहि मामला के मारपीट में कन्वर्ट कयल जा रहल है, मगर ऐसा कोई बात नहीं। मारपीट आई 8 महीना कि 9 महीना पहले भेल रही, मगर उ सब कोई आज तक चर्चा नहीं भेलै हमरा सबके विषयमे, हमरा ओकरा बीचमे चाहे कहीं भी कोई बात ना। अब मने मने कोई अपना रखले हुए कि हाँ ओकरा जोरे की करे के है, तो ये बात हमरा सब कनिको कहीं से दूर दूर से जानकारी हमरा सबके न रहे कि हमरा घर के जोरे चाहे हमरा बेटा के जोरे एना करत। हमरा बौआ के 5 गो गोली मारलक। हमर बौआ इतना अच्छा बौआ, हमर कोचिंग जाइत रहलै, कोचिंग से अबैत रहलै, खाना के अपना दुकान पर, बौआ केकरो से कोई माने मतलब नहीं। हर बौआ के कितना तड़पा तड़पा के मारलक, 5 गो गोली, 18 साल के बच्चा के मामूली बात है। तो एतऽसँ निकलला के बाद फेर फोन नहीं केला अहाँके बौआ? हमर बौआ कहलक हम नीचे जा रहल छी, बौआ हमरा ओना फोन, जब लेट लागल तऽ हम खुदे बौआ के फोन कैली जे इतना टाइम हो गेल ऊपर आ जो, कि बौआ हमर फोन न उठेलक। हमर बौआ फोन केना उठेबैत, हमर बौआ के तऽ फोन भी छीन लेले रहै सब। आ जब तक हम फोन कैली तब तक तऽ हमरा बौआ के मार उड़ के खत्म कर देले रहेगा, तोहर बौआ केना फोन उठेबैत गा बताउ। पुलिस अहाँ सबसे, हम मीडिया वाला सबसे अथी करै छी, आ पुलिस प्रशासन से बस हम इहे, अगर पुलिस प्रशासन सही काम करत, इंसाफ करत, तब जितेश झा के गिरफ्तार करब, अभिलाषा देवी गिरफ्तार करब, हमरा इंसाफ चाही। हमरा बौआ के मार देलक और हम कुछो न चाहै छी गा, हमरा बौआ के देत आन के। अगर अभी हम ओकरा केकरो कुछो करबै तू हमरा कथी कर छोड़त, ओ तऽ हमरा जेल भेज देत कि नहि भेज देत गा। तऽ फेर ओ नुकायल है, पुलिस प्रशासन ओकरा साथ दे रहल है, पुलिस प्रशासन भी ओकरा बचा रहल है, पुलिस प्रशासन सब घुसखोर है, ओकर कमाई खाइए। देखियौ सबसँ बड़का बात छै जे हमसब जतऽ एखन जा रहल छी एहि तरहक हत्या मर्डरवला जे केस आबै छै ताहिमे प्रशासनके जे भूमिका छनि ताहि पर बेर बेर सवाल उठि रहल छै जे आखिर ओ सब सही तरीकासँ जाँच किएक नहि कऽ रहल छथिन। अहियो परिवारके सएह आरोप छनि जे पुलिस प्रशासन सेहो ठीकसँ जाँच नहि कऽ रहल छथि और अगर जाँच करथिन तऽ सच्चाइ बाहर निकलि कऽ एतै। हमरो सब तरफसँ इएह आग्रह छनि प्रशासनके सेहो कि कमसँ कम सही तरीकासँ हर केसमे जाँच हेबाक चाही। जे दोषी छथि अगर निर्दोष छथि तऽ फेर हुनका सजा नहि होइन और दोषी छथि तऽ सख्तसँ सख्त सजा होइ, ताकि ई जे माहौल बनि रहल छै, ई जे डरवला माहौल बनि रहल छै, आखिर निश्चिन्त लोक एतऽ केना रहथिन? ककर बेटाके कखन मारि कऽ कतऽ फेक देल जेतै तकर कोनो ई जे अथी छनि पुलिसके तरफसँ कोनो एहन तरहक बात नहि आबि रहल छै। कियाकि अगर प्रशासनके भूमिकामे कमी रहतनि तऽ हमेशा लोक डरमे जीवैत रहतै और इएह जरूरत छै जे प्रशासन नीकसँ जाँच करैत और हुनकर सबके प्रति जे डर छै लोकमे से बनल रहै, तखन एहन तरहक अपराध करऽसँ पहिले लोक एक बेर नहि 1000 बेर सोचत। एहि केससँ जुड़ल अपडेट लऽ कऽ हमसब अपने लोकनिके सोझा बेर बेर आबैत रहब, ताबे धरि देखैत रहू मिथिला मिरर। टफकॉन XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।